बर्दाश्त सब फाइल भए गेलो। हाँ, अरे वाह। कतऽ लऽ जाइ छै हमरा? कतऽ लऽ के जाइ छै? सुनू ने। रे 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 रे, एना सुन, एना सुन, एना सुन, एना सुन, पकड़ा दे ओकरा। एना सुन, कहै छै कतऽ नहि भेटलै। कथी ले ओकरा पछाड़ी दरबड़ दै छ तोरा के? पकड़ के लाबती ओकरा को। ककरा पकड़ के लाबती? ओए दुनू टा को। अरे उ तऽ काल छलै जे दुनू चलि गेलै, न तऽ ओहो यदि घुरि के एहिठिना राखिती आ ओहो जे घुरि घुरि आबिती ओहिठिना, तऽ आइ तऽ चारिये गोड़ा, आब दसे घर बुझली, चारि गाम हल्ला हेतियो, तब बुढ़बा के इज्जत प्रतिष्ठा रहितियै किछो? अखन चारि गाम हल्ला नहि नहि भेल दोस्त, हेतै। ठीके कहली, ओ बात अखनी तऽ हेर आब लगल लोग गेल हेतै। गेलै, चुप। जा तऽ दही। हेर लगल लोग नहि गेल? जतऽ गेलै ने जा दही। ए, उ रहतियो ने गए आ उ बिगड़ले छलो और और बिगाड़ के गाम के ओकरा देखसी और खराब ठीक हेतियै। है भैया। आब एतै ने तब सोचल जे आब तऽ घुरि के एतै नहि। नहीं, नहीं एतै। जतऽ रहतै, जतऽ जतै जतै तऽ मरै कटै के मरो तो तैने लगल छै। बाबा, तोहूँ टेंशन नहि ले। हिला देलकै मौसी। ठीक कहलकै। कहलियौ ने तोरा, तू टेंशन नहि ले करती। आब बौआ, केना के टेंशन नहि हेतै? आ ओ बच्चा के की करबै? दगी धऽ कानै छै। सहिए बात छै। देखी, जा बहिया। कानै छै। अतिया अतिया। या तोरे बौआ जाओ। तोरा पास जमीन जायदाद छौ? हँ। सबटा तू की कर, एकरा नाम क्या दही। आ ई जी लेते। आ ठीक छै। बुझली ने? ठीक आ छै। तोहाँ जे छै, तोरा जे भी करऽ पड़तै से हमरो नगर समाज छियै ने टोल मे। हँ। जे ई तोरा बीतला के बाद में एकरो दुख नहि हेतै। आ अखनी तबो तू 10-15 साल जी लेबही। आ तू ठीक। एक रति टेंशन ले, हमरा के की करबै? ई नहि आ टेंशन ई ले तू। बच्चा जब तक नमहर हेतै, सब चीज एकर जमीन जायदाद घर द्वार सब एकर नाम ओकर हेतै। आ आब एते उ बौआ। रहितियै तऽ ओ एकटा काले रहै। आ आ काल्हि बना के तो भागि जैतियै। तब तब औरे बना बात। भागि गेलै, ओइसे नीक पहिले भागि गेलै। तोरो नीक केलकै। कपार पर से एकटा जपाल चलि गेलो, ओ नीके बुझल। हरदम पहरा कर रही। ऐ छोरा के की कहै छै? छोरा तऽ समाज में छै ने क एकरा पढ़ाबा लिखाबा। कते कानै ठीक छै छै एकरा। बौआ, ठीक छै। एकरा पढ़ाबा लिखाबा। ले, नहि कान, नहि एकरा कान। कोनो विभाग ले में ले, चुप चुप। पढ़ि लेतै अपन चुप। विभाग। नहि कान बुआ रे, नहि टेंशन ले। नहि ले, चलू चलू चलू। नहि टेंशन ले, हमरे अंगना में रहिए रे, हमरे अंगना में रहिए रे। और यदि यदि कोनो आफत करो तऽ हमरा तू बोलाबिह ने। आ एते सब बौआ, गोरा एते बोलाबिह तू। तोरा कहब। एकदम सहारा छौ। ले ले जो, नहि कान बुआ रे, हमरे अंगना में तू खैया पिया। एते बौआ, आ चल बौआ अंगना चल, की करबी? एहन बात यहाँ बेटाके बात करै छी, ओ यहाँ टाके बेटा नहि छियै, हमरो बेटा छियै। जहन एना नहि मन छोट करू ने। उएह सोचि सोचि के परेशान होइ छियै हम। के रोकतै हमर यहाँके बेटाके? के रोक सकतै से कहू तऽ? उएह कहै छी, गाम समाज रोकतै, बुढ़बा छै से रोक। कोइ नहि रोकतै। आ रोकतै तऽ ओकर कोन दुखके दबाइ नहि छै, कोन दुखके इलाज नहि छै, से बात यहाँ कहू तऽ? यहाँ छै ने ओकर माय? हँ। आब हम भेलियै ने ओकर बाप, अपन जानसँ अपन सीनासँ लगा कऽ यहाँके बेटाके राखबै हम। आओर एकटा गप बुझि लिअ। कथी? आइ दिनसँ टेंशन कपार पर से हटा लिअ। यहाँ खातिर पूरा दुनिया, ई समाज ने छियै। हँ। ई 10 घर 15 घर समाज छै पूरा। एहि दुनियासँ लड़ि कऽ नहि, हम यहाँके खातिर हम अपन जे करऽ पड़ै ओहि बच्चाके यहाँ प्रिय छियै, यहाँके बच्चा प्रिय यऽ, यहाँ हमर सब किछु छियै। यहाँ खातिर हम एहि दुनियासँ लड़ि सकै छी। चलू। जुलुम के बात छै ई सब। कथी जुलुम के बात छै? भेलै ने गो, गाम में एहन चीज सब नहि देखने रहियै, तेहन चीज सब देखै छियै अखनी। तोहर जन्मे कते दिन के छै? एकेटा गाम में है जे से बात नहि ने छै, लेकिन हँ, सजाइयो तऽ ओकरा ओहिने भेटलै। हँ, लेकिन सजाय तऽ देना छियै। आ रहलै बुढ़बा के, बुढ़बा के दुख छै या ओ बच्चा के दुख छै। वएह बुढ़बा कहै छै अखनी अखनी जे बात करै ले बैठल छै से बात करतै कि नहि? वएह बात कहलियै ने। तऽ केना छै काका, तऽ की करै लए तू चाहै छह? आ गढ़ी गढ़बी तोरा आरू के गन बौआ। वएह कहलियौ जे उ बच्चा छै, उ केना रहतै? कथी भेलो तोरा बड़? हँ तऽ मातार जतौ रे, माता तऽ कतऽ गेलो, कतऽ गेलो? की कहबो तोहर मातार के बात? चुप छौड़ा, नहि तऽ कहला मातार मातार मातार, तऽ तेहन सूरजगर छलो ने बा जे तोरा तऽ बुझी तऽ की कहबो। ले, चुप चुप, नहि काम। बच्चा कोन गलती छै? बुढ़बो के दर्द छै, दुखे छै बला बात छै। आ जुब न बौआ, जुब न गढ़ी चुप लगा। बुआ रे, नुनू चुप, नहि कान। एतै माओ, एतै बड़। ए माँ कहलो आ संतुष्टि कहलो, मन कहलो भरै छै, नहि एतै ओकर की माँ। करबै, बच्चा छी, जुब कानै छै जुब तऽ। आ नहि कान, नहि कान। एतऽ नुनू। नहि कान, नहि कान। मम्मी एतऽ, नहि कान, नहि कान। काका, तोरा टेंशन तू नहि ले। गाम समाजमे ककरो भगबै नहि छै, बसा कऽ राखै छै। आ भागैवला भागियो जाइ छै। जेना आब तोरा तऽ दुख पड़िए गेलऽ हँ जे बेटा तऽ जानि कऽ भगवान छीनिए लेलक, पुतोह घरेसँ निकलि गेल। हँ तऽ आब ओ केना बच्चा रहतै, की रहतै? ओकरा पढ़बै लए जब तक जीबह तब तक तू ओकरा प्रतिपालन कर, बुझले ने? ठीक छै बौआ, तोरा आरुके जे निर्णय करि देबही वएहमे हम खुश रहब। तोरा ओहू दिन कहने रहियऽ जे ई जते जे छै से तोहर जमीन जायदाद सब ओकर नाम कए दह। आ तोरा यदि मरि हरि जेबह ने तऽ ओ ताबे कने नम्हरो भए जेतै, नम्हर भए जेतै भोज काज कए कऽ अगर विवाह शादी हमरो आरके कए देबै। बहुत बात छै रुसना नाम तू कर देबह ने दादा, हाँ तऽ रुसना तऽ जिंदा रहि गेलै ने तऽ हमरो के समाज में भाईजी और के छै ने हाँ जे करऽ पड़तै। आइ कहलियै कि हॉस्टल में रखा दियौ पढ़ै ले। आ बुझलही? ढेर दूटा कामो के कए देतऽ? सेहो बात। बात तऽ से छै, एक लोटा पानि लाबि दे तऽ भनसा कर दे, तोरे अंगना में कए दिन जाके नहीं खेतऽ? बहुत बात छै, सही बात। मान ले चाय तू एक गिलास पिया देबह, लेकिन सब दिन खाना बना के तऽ नहि खिया नहीं खियाओ। एहिठिना बैठल छै गो की भेलै? बाबू सब। कथी भेलै? कथी भेलै? बगल मे रहै छै कनिया आ उरम खेलना दुनू टा आबै छै, बियाह कए लेना छै। बियाह क्या लेना छै तऽ भाना तऽ क्या लेना छै, आता की करल आबै छै? अनो माथे आबै छै। एहिठिना की रहि गेल छै ओकर? गो केन गेलियै? हैया हैया सबके सब। आब कोन धन संपत्ति है तऽ बचि गेल छै? आँय, कथी कर लेलियै तऽ मुँह उठा। अरे कतऽ जाइ छै तोरे रे? हैया ले। नहि कान बौआ, तू तू नहि कान बेटा रे, तू नहि कान। तू नहि कहिए हमर बाप नहि छलै, बाप के वाला बाप छौ तोहर। नहि रहबो हम अंगना में गे। कहै छै कते कानै छै। रे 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 चलो तऽ बैठ, कोई न रहलो तोहर ई माय या बाप ओना नहि नया अथी जबरदस्ती करू ने, ओना जबरदस्ती नहि करू ने। कहै छियौ, कहै छियौ तू कोने देखियौ रे। बियाह क्या लेलही तऽ क्या लेलही, हाँ बच्चा के लेकिन कोनो कानून में नहि लिखल छै। कानून में लिखल छै बाप नहि छै जकरा माय के बच्चा छी। माय के बच्चा। की कहै छी? हमरा नहि आ पढ़ा। दादा दादी संपत्ति के ओहि दिनका जोका देह में भिड़ै छी। कहै छियौ पावरफुल समाज लागै लोक छै। के बीच में हाथ लगबै के कोशिश नहि कर। बनल गिरी है, बनल गिरी आ जन्मल बेटा की कम छै? की कमै छी? तू की कमै छी? से कमै छी। राम खेलना नहि रहै जकरा तू बान्हि के एहिठिना पिटली से राम खेलना नहि छै। अरे अखनी वीडियो भए के गेलै ई वीडियो। सीडीओ सब परमिशन लए के आयल छै कोर्ट मैरिज बियाह के लिए अदालत में। जो ना एहिठिना की करे ले गेली? अपन बेटा ले ले छै, अपन बेटा के ले के हाथा बाँहि के कोनो जरूरी नहि। जकरा रोकऽ के छै ने रोकि लेतै हमरा बेटा के, हमरा देख लेबै एक हाथ। हमरा ले के कानून में जल्दी गाम दही तू की भाव पड़ै छै? ए बुढ़िया, कथी ए में सुन ले। हमरा कानून में पड़तै तऽ 1 2 3 अखनी लए के जेबै। अरे देखिए ना माला बारे बा। चल बेटा रे। ए, कतौ नहि जेतै ई। नहि जेतै। कहै छी भाईजी रे। तू सुन, आ, तू सुन, तू भाईजी सुनू, चुपचाप दए दियौ बच्चा तू के। चुपचाप रखै छ। देखऽ तोरा कहै छियौ, बंद कर ना। तोहर घरवाला मरि गेल, तू दोसर घरवाला केलह, ओहो मरि जेता तेसर घर तत तत भेल घुरतै ई। जतऽ ओकर माय रहतै ततऽ ओकर बेटा रहतै। भैया मरि जेतै तऽ ओहो मरि जेतै। मरि जेतै तऽ सदा राजपाट ओकर रहतै। बियाह केलकै न ए, तऽ जन्मा ई लेतै। तोहर ले धिया खेला। पुता, एकरा ला जाके कोन काम? जन्मल बेटा वएह तऽ चाहिए। कहै छै, जो ना। जन्मेना के छै, हम जन्मेना छै, हम अपन बेटा के लए के छै। तू दोसर के ताक ले ने, दोसर संगे जो ने तऽ कैले ओकरा ताकै छै? दुनिया एकरा के कोनो नाता नहि। चुप। जब समाज हमर दुखे ने बुझलक, एकटा विधवा के दुखे ने बुझलक, तऽ कथी का समाज? हम तऽ एहि समाज के कहै छी की कि हो? चूड़ी पिन्ह लिअ, साड़ी पिन्ह लिअ, गाल के हाथ सुना के ना, घर में बैस रह। तू बेटा के दुख बुझलह जे दोसर संग बियाह केलह? ई हमर कहानी बुझलक जे हम एकरा बेटा लए के की नहि जेबै कहानी से? बुझते? हमरा तऽ नियम परंपरा से आबि रहल छै जे घरवाला कथी मरै के छै नियम? कथी के जे नियम? उ तकर बाद बियाह नहि करै छै। जिंदगी भर विधवा बन के हाँ, रह। हमरा के नियम छै, ओहिठिना परंपरा लिखल से छै आबि। नियम। अरे हमरा गाम में एहन लिखल बात छै, बात छोड़ एहन दियौ, बात अपन कहियो काम नहि भेल करू। छलै। तीनों युग में कि चारू युग में बेटा सब मिला के के अलग केलकै तोरा गलत करै छी। हमर जा भाई चुपचाप कहै छी। जा भाई। एकरा दे मने भीड़ भी। कहै छियौ भाड़ा कथी छौ के तऽ दे पोता? मने। कथी के पोता? जाहि खिन में मरलियै, हमर घरवाला मरलै, कोनो समाज हमरा एगो आना साथ एगो नहि दादा, देलकै। आना या। कथी के पोता, कथी के पुतोह? ई नटिन छौ, ई काली सबके खा जेतौ ई काली। खबरदार, एक खबरदार। अरे रुसना, भाग काली ले ले जो रे, काली ले खा लेतौ काली। अरे अरे पकड़ के ला ना, पकड़ के। ए, जीवन सुनत ना, पकड़ ना। छोड़ दो, कते छोड़ दो। हिम्मत भेलैया? ले जा दौत न, कैले अथी कर छी घुरा के। ओकरा लइयो यदि जेतै तऽ कहियो ओकरा बाप कहतै, ओकरा ओ जे छै से आधार कार्ड आ प्रमाण पत्र बना देतै, के बना देतै? ओकरा जमीन में हिस्सा लेतै, घुरि के ओहो छोड़ा एहिठिना एतै। अपना सब के बात गौआ से शहर जमीन करा के छोड़ा के सारा चीज। हाँ ठीक छै, बियाह केलकै तू जा अपन 4टा करब 5टा करब जा। देखै तू की की करै छै दे जा दे। बच्चा के लए के चलि जेतै आसान से, हमहूँ चलि देलियै, तू टेंशन नहि ले, हम ओहि गाम के छियै। छोड़ निके रामचंद्र भैया कल कोन टेंशन नहि लेन तू। जा दे राम खेलना की की करे छै देखबै। कते दिन मौगी। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दर्शन। ई वीडियो ये हम सब बनेलू है, एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलू है वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब आओर बेल आइकन घंटीके दबेबेटा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।